प्रणाम। ई पार्ट 2 है और हम सब यूपी में एंटर कर चुकल छी और ठंडा देखियो यूपी के। चलू ब्लॉग में बनल रहू। तो खाना मंगवेलहुँ हँ एखन, देखियौ। तो चलू पहले खाना खाइ छी, ताहिके बाद जे जेना हेतै आगाँ से हम बतायब। हमहूँ सब मुजफ्फरपुर पहुँच गेल छी, तऽ मतलब पहुँचैवला छी, पहुँचल नहि छी, पहुँचैवला छी। तऽ चलू मुजफ्फरपुर स्टेशन चलै छी, ताहिके बाद शायद पप्पा एथिन। चलू तऽ देखै छी। मुजफ्फरपुर पहुँच चुकल छी, स्टेशन मुजफ्फरपुरके। तऽ मतलब फोन हमरा ऑफ हो गेल रहै रातिमे मुजफ्फरपुरके बाद, ताहि दुआरे ओहिके आगाँके हम ब्लॉग नहि बना पेलहुँ और थाकियो बहुत गेल रहियै, तऽ घर आबि कऽ सुति रहलियै खाना वाना खा कऽ। तऽ चलू इएहके साथ ब्लॉगके कऽ रहल छी खतम। ई पार्ट 2 छलै, तऽ अहाँसब जरूर देखू और मतलब लॉन्ग ब्लॉग सेहो आबैवला अइ मध्य प्रदेश टू मुजफ्फरपुर तकके, तऽ ब्लॉगमे बनल रहू।